गोर लगै छी भैया। आह, नीके रह, नीके रह चुनालाल। कहाँ के तैयारी छै, कहाँ चलल भोरे भोरे? माय बाबू के गुजरला के बाद अहाँ और भाभी मिलके एको रत्ती महसूस नहीं होय देलहुँ कि आइ हमर माय बाबू एहि दुनियामे नहि यऽ। एते प्यार दुलार देलहुँ अहाँ सब, पढ़ेलहुँ लिखेलहुँ, एहि काबिल बनेलहुँ, तऽ सोचलहुँ भैया पढ़ाइ लिखाइ कम्प्लीट भऽ गेल, आब घर पर बैसके की करू, तऽ एगो नीक कंपनीमे हम अप्लाई केने छलहुँ, तऽ उएह कंपनीमे इंटरव्यू दै लए जा रहल छी भैया। अच्छा। अहाँ सब अरे बाप आशीर्वाद रे। दियौ ताकि ओहि कंपनीमे हमरा जॉब लागि जाए। एते बड़का बात हमरा से छुपेने छलक, यानी कंपनी में तू अप्लाई केने छलक हन? हाँ। और आई इंटरव्यू में जा रहल छक? जी। जा, माता भगवती के कृपा से तू जय विजय हेत, जय विजय रहत, बढ़िया से इंटरव्यू दीह, जरूर तोहर सिलेक्शन हेतै। जी। और कोनो दिक्कत नहीं ने? दिक्कत छै ना भैया। कथी के दिक्कत? पटना जाय पड़ते हमरा, आ भाड़ा किराया ले एको रुपया नहीं छै। भाड़ा किराया ला नहीं छला त भाभी से कहितहक, हैं? कोनो चीज में आइ तक तोरा कमी रहल हन? अरे जे भी चीज तू मुंह से खसाबै छहक उ चीज तो हम सब तुरंत पूर्ति करै छियै। कहलहुँ भाड़ा किराया ला नहीं छै एकरा चूनालाल के, किछु पैसा दऽ दियौ निकालि कऽ तिजोरी में। हाँ, अखन पैसा के काज लगले त भाभी से मांगला, भाभी से, और जखन चोरा नुका के दहे भाई के पैसा तखनी कहाँ कहे कि भाभी के कह दे छियै हम, आ तब तोरा पैसा देब, तखन त चुपे चुपे दऽ दे, घुसिया दे भाई के। देखू अहाँ बहुत गलत बाजि रहल छी, एहि तरह के भाषा के प्रयोग दोबारा नहि अहाँ करब। अरे ई आम थोड़े छै, हमर छोट भाई छै, और ई जते आगा बढ़तै, जते नाम करतै तऽ केकर नाम हेतै? हमरे अहाँ के तऽ नाम हैत। हैं, लोग की कहतै कि देखक माँ बाबू एहि दुनिया से गुजरि गेलै और बड़ा भाई भाभी केना एकरा पढ़ा लिखा कऽ और कते काबिल बनेलकै कि नीक नौकरी हासिल केलकै। एकटा बात हम कहि दिए, कतबो जे कऽ देबै ने तऽ भाई भौजाई के नाम नहीं होय है। एहन कोनो बात नहीं छै। हाँ। नीक के लोग नीके कहै छै और गलत के गलते कहै छै। वैसे भी हमर बात आइ तक मानलो हन कहिया जे आइ मानब, दै छियै पैसा हम। लऽ कऽ आबू। कहलियै बौआ इम्हर आबो, एतऽ बैसा। कहलियै भाभी के भाषा कनि कठोर छ, बोली में कनि लैस नहीं लागै छै एकर। देखक दू तरह के बात रहै छै, एगो बात के मिला जुला कऽ मीठ भाषा में भी लोक बजै छै और एक करवाहट भाषा में बजै छै, तऽ बोली कनि एकर करवाहट छै, ताहि दुआरे मन में दुख नहीं करिहो। ले जा जा जा। लिया पैसा। जा, बढ़िया से इंटरव्यू दियो, ठीक छै? चलै छी भैया। आ नौकरी भऽ जेतै तऽ पता छै मिठाई बटबै हम। गोर लगै छी। हाँ, भेलै, भेलै, भेलै। आशीर्वाद दिया। जा निके निके। बाय भैया। बाय बाय। कहलहुँ इम्हर आउ, एतऽ बैसू। अहाँ की भऽ जाइए अहाँके तुरन्तेमे की भऽ जाइ छै? छोट भाई छै हमर और ओकरा अहाँ एहि तरहके भाषाके प्रयोग करै छी, ओकरा मनमे कतेक दुख लगतै? आँय, की सोचतै ओ कि भाभी भऽ कऽ भैया भऽ कऽ एहि तरहके कठोर बोली बजै छै? आँय, ओकरा एहि दुनियामे छैहे के हमरा अहाँके अलावा? माय बाबूके गुजरलाके बाद ओकरा एहि तरहसँ लार लार प्यार दुलार देलियै जे ओकरा कहियो नहि अभाव हुअ देलियै माता पिताके, आओर आब जाकऽ एहि तरहके ओकरा साथमे बात करबै तऽ गाँव समाजके लोक की कहतै जे देखक छोट भायके साथमे बड़ा भाय एहन करै छै। बहुत ज्यादा सोचै छी अहाँ, और गांव समाज के की रखल छै? नीक करिए तैयो खराब छै, खराब करिए तैयो खराब अरे छै। पगली। आँय? गांव के लोग के, समाज के लोग के ओकर एनाहिते मुंह छै, अपन जे मर्जी बजै छै। हमर अहाँ के कर्तव्य यऽ कि हम अहाँ जेठ भेलिए, जेठ के बहुत सोचि समझि कऽ काज करऽ पड़ै छै, बुझलहुँ? यूं ही नहि, ओ छोट छै, ओ गलतियो करतै तऽ चलतै, लेकिन हम अहाँ एक गलती करबै तऽ समाज हमरा अहाँके ऊपर उंगली उठायत। ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि हेबाक चाही। जाउ आ जल्दी से नाश्ता बनाउ। अच्छा। हाँ। हे एगो बात कह दी, एहि युग में ना राम बने के कोशिश नहीं करू, किया कि लक्ष्मण सनक भाई जिंदगी में नहीं मिले वाला है। हमरा पता जिंदगी में है, नहीं। हमरा पता है कि कलयुग छै तऽ उ चीज भए नहि सकैया जे चीज इंसान सोचै छै। ई देखै छियै पांच उंगल छै, पांचो उंगल पांच तरह के छै। अरे सब इंसान एक तरह के थोड़े होइ छै। जे गाँव घर में छोट भाय करै छै ओ हमर भाय काल्हि जाकऽ थोड़े करतै। आइ तक देखलियै मुँह उठा कऽ नहि कहियो बजलै हन, आओर हमरा आशा नहि पूरा विश्वास यऽ कि एहन दिन कहियो नहि एतै कि भाय हमरा खिलाफ बजतै। एगो बात कही अहाँके? हाँ कहू। अरे अपना दुनू गोटा एना घुलि मिल गेलियै जेना लगै छै पहिले से अहाँ हमरा के जान पहचान छै। पता है अहाँके, जब हम घर से निकललियै ने इंटरव्यू देवे ला, तो हमरा बहुत टेंशन हो छलै। हम कहै छलियै केहन कंपनी में काज करबै, केहन वर्कर के साथ काज मिलतै। मगर अहाँ से मिलिए ना आ एक पोस्ट पर काम करबै दुनू कोई, तो पूरा टेंशन खत्म हो गेलै। के तऽ अहाँके संगे 24 घंटा काज मिलतै ने करला, तो यो कोई टेंशन नहीं, हम आराम से करू, पते नहीं चलते केना काज हो रहल छै। से तऽ सही बात कहै छियै, हमरो काज करे में बड़ा मन लगतै। हाँ। कहिया से अहाँ नौकरी पर ज्वाइनिंग करै छियै? अरे अहाँ सुनलियै ने, सर जी कहलखिन ने 1 तारीख से। तऽ ठीक छै, 1 तारीख के अहाँके हम इंतजार करब। अच्छा ठीक छै, हमरो जरूर बड़ी मिलब अहाँ कंपनी में। अहाँ जाओ, हमरो बस एतै पर होतै, हम एतै पर बस पकड़बै। ठीक है? ठीक छै। ठीक। बाय। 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 कमरिया बथता ये राजा, दरदिया उठता ये राजा, ओय मां। काकी। उं, ये दैया के दैया, चला किया कर पटी वाले। किया करहर करै छथिन? अपन उम्र के लिहाज नहि करै छथि। केहन गीत गवे गदिया गन टटले सन के घिमिया गइने धुजा हंसी लगै छनि हिनका। लोक सुनतै, बेटी पुतोह सुनतै तऽ की कहतै? ये कनिया, हमर केस पकलाहा पर नहीं जाओ, अखन तो हमरा जवानी उफान मारे है। तैबा हो तैबा गे, कोई जे सुन जाओ तऽ की कहतै? ई बुढ़िया तऽ सही में सफे सन्ने के गेलै, बौरा गेल छै। कहलियो कनिया, कहाँ से आबै छ? हम मंदिर गेल छलियन पूजा करै ले। ओ, पूजा करे ला? हाँ। अहे कनिया, एगो बात कहियो? की कहै छै? अयो, एते दिन शादी बियाह के भ गेलो, अखन तक धिया पुता नहीं भेलो है आ? की कहियन काकी, अरे धिया पुता भेनाइ और नहि भेनाइ की अपना हाथ में छै? अपना जनता में तऽ भगवान भगवती के पुकारते छियै, पता नहीं माता कहिया हमर गोद भरथिन। भगवान भगवती में कुछो नहीं करतो। अरे। एगो राज के बात बतेबो ना। की बात छै? पैर लंग से जमीन खसक जेतो। अरे। हाँ। एहन की बात भऽ गेलै जे हमरा पैर तर से जमीन खसक जेतै? हे कनिया, जहिया ई बात जे हम सुनलियो तऽ हमरो बड़ा ताजुब लगलै, सटे लागि गेलै ई बात सुनि के। एहन कोन बात छै से? तू जे हॉस्पिटल में भर्ती छलहु आ अरे। बेहोश छलहु। उ ज्यादा मन खराब रहना, तें दुआरे बेहोशी के हालत में तोहर रहियै। घर वाला तोहर नसबंदी करा देले ह कि ताकि धिया पुता नहीं होए। हमर घर वाला नसबंदी? हाँ। धिया पुता नहीं होते के कारण? हाँ। अरे, ई की कहै छथिन? अरे, ई सच बात बात बाजै छियो। अरे, हमर घर वाला भला एना किया करते अपने कन्या के? अरे, अपना भै खातिर, भै जे है ओकर जिगर के टुकड़ा है ना, अरे ओकरे खातिर सोचे ह कि तोरा धिया पुता नहीं होए। अगर जे धिया पुता भ जेतो तो तू अपना बाल बच्चा के प्यार मोहब्बत करबू, तो फिर देर के प्यार कम भ जेते। ताई दुआरे तोहर घर वाला बड़ा चतुर ह। हाँ। हे भगवान, आइ तक हम एहन बात कहियो सोचने तो नहीं छलियै, और एहन बात हमरा साथे खुद हमर घर वाला। हाँ, जहिया जे हम सुनलियो तो हमहूँ कहलिए, हे भगवान, ई बात सुने से पहले हम बहिर किया नहीं भ गेलो जे अपने घर वाला अपना बीबी के साथ एहन व्यवहार करते। जाइ छियै और अखन के अखन हुनका से ई बात हम पूछे छियै। अगर ये बात सही रहले ना काकी, तो घर में की होता नहीं होता से हम नहीं सोच सकै छी। जा जा। कमरिया बथता ये राजा, ओई माँ। हाँ भविष्य बाबू, बस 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 एलहुँ। कै बजे टेंडर एतै? आँ, 11 बजे एथिन टेंडर ऑफिसर? अच्छा अच्छा, हाँ हाँ, बस हमहूँ घरसँ चललहुँ हन। ठीक छै, अबै छी। बुझक, कखन एलहुँ अहाँ मन्दिरसँ? आबि कऽ एतऽ बैसल छियै। कहलहुँ जे आइ टेंडर छै, बुझलियै? तऽ कनि हम देरीसँ आयब, आओर बाँकी चुना लाल एतै तऽ खाना पीना बना दियौ ने सबेर सकाल। बुझलक, कोनो बात बजलै नहि, एते बात हम बजलियै, कानि रहल छै। अरे, की भेल? अहाँ कानि किया रहल छियै? अरे, कहू ने तऽ की करू? हमर जिंदगी तऽ अहाँ बस से पहिले उजाड़ि देला, तऽ कहू ने तऽ की करू? जखन देखो तखन चूना लाल, चूना लाल, चूना लाल, एकरा अलावा और कुछ छै कि नहि छै? अरे अरे, चूनालाल के छोड़ कऽ जिंदगी में छैहे कथी? सब किछु तऽ उएह छै। आइ छोट भाय हमर छै, आ छोट भाय छै तऽ ओकर परवाह अगर हम नहि करबै तऽ के करतै? अरे वाह, भोली भाली सूरत, चिकनी चुपड़ी बातें कर कऽ बहलाय फुसलाय को तऽ अहाँ से सीखल केना के केकरा कोन बात बुझावे के छै, कोई अहाँ से सीखल। अरे, की भेलै हन? अहाँ किया झूठे में जे छै से एते की भेलै हन? और झूठ बात अगर हमरा पहिले पता रहते ना त एहि घर में हम कहियो नहीं रहती सपना सजा का। हमेशा हम कते पूजा करे छी, पाठ करे छी, व्रत करे छी कि भगवान भगवती आए हमर गोद भर दिन, काहे हमर गोद भर दिन, लेकिन नहीं। अरे हमर गोद भर दे के ना, जबकि हम पहले नसबंदी करवा चुकल छी हमार। ई बात एकरा केना पता लगले? देखू देखू, ई सब बात अहाँ के के कहलक हन? के कहलक? देखियो, अपना घर में कोई दरार डाले ला चाहे छै। अच्छा। कोई भी गांव समाज के लोग नहीं चाहे छै कि ई सब मिलजुल कर रहे, खुशहाल रहे। अगर दोसर झूठ बोले छै त आइ तक हम माँ किया ने बनलिए? शादी के अत्ते साल भ गेलै, आइ तक हम माँ किया ने बनलिए? मान ली दोसर कोई झूठ बोले छी, अगर अहीं सही बोले छी त हम माँ किया ने बनलिए अखन तक? हर सवाल के जवाब नहीं देल जाइ छै कि जवाब एहन छै जे इंसान ओनाहितो इशारा में समझ जाइ छै। हाँ, लेकिन हमरा हमर सवाल के जवाब चाही त चाही। आखिर अत्ते बड़का अन्याय हमरा साथ किया किया के लिए किया? हमरा कुछ संतान नहीं होते। अरे हमर तबीयत खराब रहा, हॉस्पिटल में हम वो हालत में पड़ल, आवे के फायदा उठा के हमर नसबंदी करवा देला। एक पति भक अपने पत्नी के साथ आखिर एना किया? तऽ सुनियौ, हम एहि दुआरे एना केलहुँ कि हमरा अहाँके अगर संतान हेतै तऽ हमरा अहाँके पूरा ध्यान अपन धिया पुता पर, अपन बाल बच्चा पर पड़तै, ओहिसँ हमरा भाईके प्यारमे कमी भऽ जेतै। ताहि दुआरे हम सोचलहुँ, ताहि दुआरे हम सोचलहुँ कि किया नहि हम निसंताने रही तऽ आओर अपन छोट भाइएके अपन संतानोसँ बढ़ि कऽ प्यार दुलार दी और वह एक दिन जाकर नाम रोशन करे और वह से हमर भी नाम रोशन हुए। ताहि दुआरे हम एना केलहुँ। एकटा बात ध्यान में रख लियो, अपन संतान के तुलना ना भाई भैयारी कखनो नहीं कर सके। अरे भाई के खातिर अहाँ कमा खटा के जे भी कुछ केलहुँ, हम बाज बुझ के चुप रह गेलहुँ, लेकिन अपन भाई के खातिर हमरा माँ नहीं बन देले। अरे जीते जिंदगी हमर हत्या कर देली अहाँ। अहाँ। तोरा दिमाग में कोई भरम डाल देलको हन, चुना लाल एहन कहियो नहि भऽ सकैया। अरे पगली, ओ आइ तक कहियो मत कहियो सिर उठा कऽ हमरा तरफ नहि तकलकै और तू कोन भ्रम में घूमि रहल छी? तोरा की हो छौ कि एक दिन जाकऽ और भाई के तरह ओ हमरा छोड़ि देतै? एहन कहियो नहि भऽ सकै छै। माय बाबू के गुजरला के बाद पढ़ा लिखा के एते बड़का के लिए कोनो चीज में कमी नहीं हुआ देलिए, एते प्यार दुलार देलिए, एते कम छै की? देख, तोरा ओ मायो से ज्यादा मानै छै। अरे बड़ी भाभी छै, माँ माता तू तू छी और तोरा कहियो सिर उठा के नहीं बजले। तू अपने खुद सोची कि कते बात तू बजैत रहै छी, लेकिन आइ तक तोरा जवाब देलको चुनालाल। जेनाहिते एक माय बाप एक संतान के साथ प्रेम करै छै, तेनाहिते तू चुनालाल के साथ में प्रेम करही, बर्ताव करही। ओ कहियो नहीं धोखा देतै। उएह आशा के किरण छै, अपना दुनू के बुढ़ारी के सहारा छै। संतान संतान होइ छै और भाई भैयारी भाई भैयारी। आइ ने कल भाई भैयारी में बंटवारा भ जाइ छै। भाई भैयारी में अरे, भाई के पीछे तू बदले हम जाय देबो। अगर हमरा भाई के बारे में अगर कुछ बदले तो बर्दाश्त हम नहीं कऽ सकै छी। हमरा भाई के बारे में कोई किछु बजत तो बंटवारा तो तू हमरा साथ कऽ रहल छै। हाँ, हमरा भाई के बारे में तू बदले, तू ही हमर पत्नी छलै कि तोरा छोड़ि देलियो, दोसर रहते तऽ काटि कऽ गाड़ि दैतियै हम। भाई भाई हरदम हर हमेशा हर हमेशा ही हमरा भाई के पीछे लागल रहैया। बंटवारा तऽ तू करऽ चाहै छी है, तू चाहे कतऽ छै, बंटवारा तू करै छी दुनू भाई में। तू चाहै छी हम दुनू भाई अलग भऽ जाए, तू चाहै छी हम दुनू भाई घर से अलग भऽ जाए, लेकिन तोरा छोड़ देबो लेकिन अपना भाई के कखनो नहि छोड़बै। जाओ रहबे हम भाई के लेखा। अरे वही भाई के चलते हमरा मां नहीं बना देली और वही भाई के चलते हमर जान नहीं बचल गेली, तो ठीक छै, जाकर रहबे हम भाई के लगा। अरे लेकिन एकटा बात हमरा याद अरे रखब। नागिन सूरत, असली असली चीज तो तू देखार कऽ देली। यानी तोरा मन में शुरुए से रहो कि हम भैंस से अलग भऽ जैतू और तोरा लऽ कऽ रहितू, लेकिन धोखेबाज औरत, धोखा तो तू देला। चट बैग उठा कऽ घर से बाहर निकलऽ लगला हैं, चट निकल कऽ भागऽ लगला घर से। लेकिन हम हमर देखी जे हम विश्वास के लिए आखिर वएह भेलै, आखिर वएह भय हमरा साथ में रहलै और जे गंदगी घर के रहे ओ बाहर निकलि रहल छै। धोखेबाज औरत, धोखा धोखेबाज तू छे आ तू घर से जा रहल छे, तोरा मन में छह पांच रहो। अरे हम तू चाहे छली कि भैंस हम अलग रही, लेकिन देख आइ हमरा ई घर में दुनू भाय मिलजुल कर रहबै। आ जे कहै नहि छै दूध रहि जाइ छै आ पानि जरि जाइ छै, तेनाहिते तू जे बीच के जे गंदगी छली से घर से जा रहल छी। ठीक छै, हम तऽ जाइए रहल छियै, लेकिन जे भाई पर एते गुमान एते विश्वास ये ना, नहीं अहाँ के गुमान नहीं अहाँ के गरूर अहाँ के वएह भाई तोड़लक तो हमरो नाम अहाँ बदल दी। एहन कहियो नहि हेतै, एहन कहियो नहि हेतै जे भाय हमरा साथ धोखा करतै। ओ हमर हर बात मानै छै और हर बात मानतै। रे पार्टनर। हाँ पार्टनर। कत्ता रे? ए तोरी के नहीं तन आइ रो बैसले रहबे, आइ कतौ काम धंधा करबे से नहीं हेतौ। आँय? दूरी यार, तोरे ना इतना नसीब थोड़े तेज है कि ककरो टांग उठा देता नौकरी कतौ लग जेते रे। आँय साला पढ़ लिख के देखै छियै या बुआ रहल छियै गाँव में। रे नाम के लिए तू पढ़ले लिखले, आँय अगर बढ़िया से पढ़ने लिखने रहती, कोनो कंपनी में अप्लाई तप्लाई केने रहती नौकरी के लेल तऽ जरूर तोरो जॉब लगितौ। आँय आइ नहि केलही तब ने भेलौ। आइ देखिए हमरे सबके, आँय पढ़लियै लिखलियै कोनो नीक कंपनीमे हवे अप्लाई केने छलियै, आइ जॉब लागि गेलै। आँय रो बौआ, कोनो तोरा अकेले बस के बात रहतो रहा ना तब कोनो कहता रहा। तोर भाय भौजाइ तोरा देख रेख पैसा कौड़ी सब कुछ दै छलो तब जाके नौकरी हासिल भेलो। हमरा आरके भाय भौजाइ साला देखहू ला नहीं चाहे, एक गिलास पानियो दै ला नहीं चाहे, आ तोरा आरके भाय भौजाइ साला कते मानदान करे हो, पैसा कौड़ी जखन जे कहै छी सब कुछ दऽ दै हो। हमरा आरके भाय भौजाइ साला झाड़ू लऽ के झाँटे ला दौड़ै है। अब तोरा सबके करैत हेतौ, लेकिन हमरा सबके तऽ आइ तरीक नहि जे बात हो। हमर भैया तऽ राम सनके छै, जखन तखन कोनो चीजके दिक्कत होइ है तऽ हमरा भैया पूर्ति कऽ दै है। हमरा भैया सही बात। भौजी बड मानै हो जे बात। कहाँ दुन पता चललो तोरे कारण तोरा भाय भौजाइ में लड़ाई झगड़ा भेलो हन आ तोरा भौजाइ के नैहर भेगा देलको तोर बड़का भैया। है, ई बात के कहलको तोरा रे? हैं? बुझी, अरे गांव में रहबे एहि तरह के बात होते तऽ नहीं मालूम चलते रे। हैं? अरे हमरा वजह से किया लड़ाई झगड़ा करते भैया? हैं? अरे ओनाहितो देखी 10 गो बर्तन जतऽ एक ठान रहै छै तऽ ओनाहिते ढन मनेबे करै छै। हैं? अब कनि मियाँ बीवी में भेलै हो अल्लाह तऽ ओहिके बात के लऽ के थोड़बे आबै, ओ ओकरा कहतै झगड़ा लड़ाई छै। अरे भाई ओहिके बात के लऽ के झगड़ा लड़ाई नहीं भेलै हन। कहाँ दून तोर भौजाइ जे बीमार पड़ल छलै हॉस्पिटल में तऽ धिया पुता जे होइ है ओकर नसबंदी करा देलकै जे किया कि धिया पुता नहीं होइ। ओहि बात के लऽ के तोर भौजाइ लड़ाई झगड़ा केलको तोरा भैया से आ तामस पीत पे भगा देलको नहिरा, एहि दुआरे भेलै बुझलिही। अरे एहन दोसरा कोनो के बात नहि ठकने छै। घुरै छी। अरे एहन कोनो बात नहि छै, तू सब तऽ रहै छै भाई, एगो सुने नहि छी आ दूगो लगा के अपन ओने से ओने अरे अथी भाई। हल्ला कऽ दै छी। अरे जे हकीकत है ओ हकीकते ना कहबो रे। हैं तोरा तेख लगै छौ कहला पे? तेख के आँय? बात नहि, हमरा जाय दे भाई। हम कहाँ चला जाइ छियै, आब पटने में जॉब लगले हन तऽ पटने में रहबै, ओते जाइ छियै फ्लाइट तलाइट रह के ओहो आ ओते रहबै। 50,000 सैलरी तोरे बारे में अफवाह उड़ल है भरि गाँव के की? हाँ हाँ हाँ, स्टार्टिंग में छै 45 चल 50 बौआ। हजार रुपया, आगे और किस्मत बढ़बे साथ करतै। दिलको तऽ आइ एहि पदवी पे तू पहुँच गेला, आइ 50,000 चलै छै तनख्वाह दोस्त, मिले चलै वाला छै। छौ। चलै छै तऽ ठीक हो, जो जो साला पढ़ि लिख के देखा कहाँ से कहाँ बढ़ि गेलै आ हम सब एते के एते रहि गेलियै। एक जुग भेजने छलै हमरा दोकान आलू लए आ से लेट भऽ गेलै, आ बचबो करतै। दाइ तू गे? हाँ बाबू, गोर लगै छै। की भेलो महिलाल बैसल छै? हाँ की भेलो बाज ने, की बात छौ? हाँ कोनो बात नहि बाजै छै। ये कनि हमर सुनू ने। दाइ गे दाइ, हैया खाना भऽ गेलै हन तब अहाँ अखन एलियै हन आलू लऽ कऽ ना? अहाँके दोकान में कोई बान्हि देलक रहे कि रूम बंद कऽ के राखि देलक रहे? आब की करबै, भीड़ छलै। आँय अखन एलै हन ई आलू लऽ कऽ, आँय कखन हेतै? हम या कुछो कुछो के जे छै से तरकारी बना लेलियै, भात बना लेलियै। आ बना लेलियै ने ताबे, आब हाँ। रातिमे बनि जेतै तऽ ओहि लए कोनो। तब या हमर बेटी एलै। दाइ तू नहि कान, तू किया हरदम जे छै मन छोट करै छै? की कहै छियै दाइ, एलै सब बात हमरा कहलकै, हमरा कहलकै तऽ हमरा करेजा तऽ लगैया जे बाहर भऽ जायत, दू टुकड़ी भऽ जायत। की कहलक? की कहलक तें हम एते दिनसँ सोचियै कि जे हमरा बेटीके बाल बच्चा किया नहि होइ छै। एकरा सब पाछू पाछू के बियाह भेलै तकरा सबके दूगो तीन गो बाल बच्चा छै। मेहमानमा की केलकै हँ? हाँ, पाहो। हाँ, ओहि भाई के खातिर, भाई चाहे छै हमर बेटा छी बेटी छी सब छी, तकरा खातिर जे छै से हमरा बेटी के धिया पुता नहि हो दैया, एकरा नसबंदी करा देलखिन डॉक्टर लगे लऽ अरे जाकऽ। तुरी के पाहुन बजे से करवा देलकै। हाँ। ई भाई के कारण। आँय, आब बुझियौ जब हमरा बेटी के बाले बच्चा नहि हेतै तऽ आगे वंश केना बढ़तै? आब आब मेहमानमा के हम बतेबै। भाय लगौ कहै छै कि माघ में पानि भेने आ भाय भीन भेने एके होइ छै। भाय केकरा के होइ छै? से तऽ भाय तऽ ककरो कोई नहि होइ छै, जब तक शादी विवाह नहि भेल छै तब तक भाय भाय कहै आ छै। मेहमानमा के तऽ शादी भेलै ना, बड़का चीज बोलै छै कि हमर लक्ष्मण हमर भाय यऽ, बज्जर खसुआ हमर जमे आइ एक आइ ने काल्हि तऽ जरूर अयतै, अयतै तऽ हम हम नहि सतौना पुरखा के ओकरा उड़ाइ देलियै तऽ हमरे नाव की ललमुनिया।